बाप रे, एहि खुलामे तऽ बुझियौ झाड़ा फेरीमे कतेक नीक आनन्द आबि रहल छै। बाप रे, खुला खुला हवा आबै छै आ ओहि लैटरिन में जे हम झाड़ा फिरै छी, बड़ बदबू दैत रहै छै। हमर घरवाला तऽ आओर रे अहाँके भैंसुर साफे नहि बुझै छै, की कहूँ। ओहिमे जे जाइ छी हम झाड़ा फिरै लए तऽ बुझियौ कि जे बन्द जे जखनी रूम हैत तऽ लगत कि जे की ओहिमे जे छै से गेन्हाइ छै से नहि जान, दमे घोटऽ लगै छै आ रंग बिरंगके ओहिमे कीड़ा लगै छै जेना फैल गेलै। हँ, लेकिन दीदी अहाँ की खा के लिए बड महकै छै? ये अहूँके तऽ महकि रहल छै, तेँ हम देखै छियै नाके हम बन्द कयने छी। हमरा जे छै से लेकिन ई बताबू, खुला में जे झाड़ा फिरै छियै ने तऽ कनि मनि महक आबै छै, आबै छै, लेकिन खुला जे हवा बहै छै ने, आनंद आबै छै झाड़ा फिरै में नहि? ये कते ये बाप रे बाप, ये छोटकी आ ये अहाँ तऽ देखैमे पातर छै, लेकिन कते कते छेड़ै छियै ये। बाप रे बाप, कते कते गो चोट हगल ये ये। लेकिन अहाँ तऽ देखियौ, एगो दुई गो तीन गो चारि गो पाँच गो छओ गो सात जगह हेक देलियै। हँ, ये हमे जे छै से देखै छी झाड़ा फिरैत गेलियै ने, घुसकैत गेलियै, लेकिन हमे तऽ केनी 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 केनी, लेकिन अहाँ तऽ धऽ कऽ देखैमे कहै छै छोट आ नेंगरी छै बड़ी मोट। तऽ की करबै दीदी, रातिोमे मुरईके पराठा, भोरमे आलूके पराठा, फेर ओकर बाद कचरी मचरी सब खैलियै। हम जे गेल रहियै ओकरा अंगना, ओ घरमुत्ता नहि यऽ तऽ पदुआ के रहै ने ओकरा अथी बिहा, ओकरे घर में जे छै एक कठौती जे छै ने से तरुआ भरुआ सब जे खैलियै ने से वही से हमरा लगै जेना पेट देखै छियै ने। अहाँ देखियौ, छोट छोट पूरी लगेलियै, छोट छोट चोत हगलियै आइ, आ हम एके बेर चारिटा चोत हगलियै तऽ तीने टा कि अहाँके बराबर हेक देलियै। लेकिन हम नहि कहै छलहुँ जे एहन एहन गो अहाँ जे छै से झाड़ा फिरबै, लेकिन देखैमे तऽ पातर छियै, लेकिन लगबे करै छै। भए गेल अहाँके, हमरा अभी आओर हगबै। नहि, अखन कहाँ भेलै ने, कनि आओर हमरा अखन अखन आओर हगू ने। अखन आओर जे छै से झाड़ि झुड़ि कऽ कऽ लै छी आ फेर तऽ काल्हि ने। अही पर बैठ रहै छियै हम, हमे बेसी पूरी नहि लगेबै। हँ, साफ के करतै? हम तऽ आबै छै मनसा तऽ कहबै की जे के कहाँ देखियौ ने अथी कऽ देलकै हन। हमरा तऽ जे छै से हटायम तऽ हमरा मोन खराब भऽ जाइ ये, बड़ महकै छै ये। मतलब अहाँके बेसी महकैया, भोजमे जे खेलियै ने यहाँ से सराइन सराइन महकैया, आ हम तऽ अपन घरके खेलियै। सकरौरी जे रहै कनिया, ये कनिया ये बड्ड महकै छै ये, देखियौ। बाप रे बाप, दीदी अहाँके किया महकैया? ये केना ने महकतै कनिया? अहाँके तऽ बेसी महकै छै, हमर तऽ महकै नहि छै। लेकिन कनिया किया ने महकतै? राति जे देखलियै माछ जे बनलै आ रहै से कते महकलहा सरलहा माछ रहै, तऽ ओ जे खेलियै हन से पेटमे तऽ आओर जे छै से गन्दगी भऽ गेलै, आओर सड़ि गेलै ने। अहाँ तऽ पचा लेलियै, लेकिन हमर जे छै पचा लेलियै दीदी, ओ सड़ल माछ रहै ने, तें से हम पराठा बना कऽ खेलियै। अहाँ सब खेलियै रह सड़ल माछ? छी छी छी, बड महकै रहै सड़न सड़न। अहाँके पता है हम सड़ल चीज नहि खाइ छियै। भेल ये कनिया हमर कनि मनि महकै। देखियौ तऽ सुनि कऽ। बाप रे बाप दीदी, बड़ महकै छै ये। अहाँके बेसी महकै, हमर सुनि कऽ देखू तऽ महकै। जे धौर केना कऽ सुह, हमरा तऽ अपने जे छै से गन्दगी सब बर्दाश्त नहि। कहलहुँ की, एक काम करू ने, आबै छै ने अहाँके भैंसुर तऽ खूब कऽ अयतै ने तऽ गारि सारि दिअ लगबै, अहाँ रोक नहि करब, गारि दिअ लगबै आ कहबै कि से देखियौ ने, हमरा तऽ मोन खराब भऽ जायत, हमे हटायब से के हेक देलखिन से अहाँ साफ कऽ दियौ, ओकरेसँ साफ करब। सुनू ने। आँय? तऽ हमहूँ तऽ नहि करब, भैंसुरे साफ करि देतै, भैये के कहब करि। अहाँ भावो लगबैये, गू साफ करके फेर छुआ जेतै ने तऽ जेतै अपना स्नान करै लए। तऽ अगर कहि देबै, चुपू ने, अगर भैंसुरके कहि देबै हमर भैयाके जे ई सब ई सब साफ कर दिअ, ई नहि करू, तऽ फेर पूछत तऽ ई के? सेहो बात तऽ ठीके छै, तऽ कहतै जे मौगी एते केना तू? हँ, तू केना जानै छी? मतलब अहाँ कहि देबै, हम गेलियै। नहि तब कि जे देखियौ ने के आबि कऽ my गे, ई बात की बाजै छै कनिया? हम जे कहबै अहाँके भैंसुर देखैत छै, मुँह छुटल छै टुनकी बा के टटी। तऽ मुँह छुटल छै तऽ फेर फरिया कऽ कहबै जे एतना एतना पोछै लए आ एना नहि पोछै लए, तऽ फेर ओ कहतै ने जे एना के हवा। आधा अहाँ पोछि लिअ ने। बा, रहि दियौ ने, एके जगह सब एके बेर पोछि लेतै। ठीक छै, कहलहुँ कि आब चलू ने धोइ लए। ओना बड्ड महकै छै। की कहूँ, अहाँके कहलहुँ से भोजवला तरकारी सब खेलियै रहए से पापड़ दीदी। आ माछ जे राति खा लेलियै ने ओतेक सरलाहा। पता छै, पहिले तऽ गाछी वृक्षीमे जाइ रहियै लेकिन जाहि दिनसँ साँप सब बौआबऽ लागलै ने आ छौड़ा मुनसा सब दिने देखार गाछ पर बैठ कऽ कुकारी मारैत रहै छै खेने की तें से हम नहि जाइ छी। उ जे गेलहुँ रे परसू चारम दिना ओहि चौरी ओहि खनही वाला गाछी में घेने कोन मर्दाबा छलै से ओहि गाछ पर से चढ़ि कऽ आ टुकुर टुकुर देखै छल ओहि दिनसँ तऽ हम जाइ छी अरे तें हम टेंशन घरके नहि लियौ। पछुआरा तऽ एन्ने अपन सुनू ने आब टेंशन नहि लियौ एहिठिना हगबै आ अपन कोइ ने कोइ साफ करैत रहतै हँ, आ चलू, चलू, माटिके बोलिए। घर रहतियै तऽ माटि खुनि दैतियै आ झाड़ा फिर लेतियै ओकरा झाँपि दैतियै ई तऽ सीमेंटके घर छै चलू गर्मियो बड़ दै छै आ भूखो बड़ लागल यऽ। भूख तऽ बर्दाश्त होइते नहि आह, कहिने आ बाप रे बाप कहिने की छियै हैं? बाप रे तऽ सौंसे पौरल छै हैं? आह, बाप ई तऽ गन्ध करै छै आह, जो की छियै ई हम सरलाहा दालि छियै कि की छियै बाप रे, ई तऽ कोन लगै छै बाप इहो तऽ गुहे छियै बाप रे बाप इहो गुहे छियै हे राम हे राम बाप रे बाप तो भी अंगना घर में के एते पौर पौर के हगल कहिया बाप रे बाप ई सब की अंगना में करे जाइ छै केना एते हगि देलकै ई कुत्ता जकाँ कुत्तो बिलाड़ि नहि एना हगै छै रे बगिया हगा बाहर निकल अरे ई तऽ सबटा गुहे गुह छियै हम तऽ कहलियै सरलहा दालि छियै गुह? अगर महक के देखलियै सबटा महकै छै गुहे गई रे मर्दा बात ने खाइयो ले ने अगर दू चारि गो हम देखलियै महक के गई प्यार में से हम हम महक गेलहुँ हँ अगे तू अंगना में रहै छी हम अंगना में छलियै तऽ हम जे भरि दिना बात बोन रहै छै खटैत रहै छै तऽ रहलै कनि आँखि लागि गेलै सुति रहलियै एना के छेड़ देलियै बच्चा एहनो आँखि लगै छै एगो आँखि के केओ भागि जेतै ए, ई कहतै माता पौरल छै ई पौरल केना भए गेलै तू हमरा सिखा रहल छै कोई ने तोरे काम छौ जे सौंसे हई कर रखल के बाप रे बाप कते गेन्हाइ छै माने सौंसे जे छै हमही हगलियै हैं हाँ। आइ शहर पाड़ा जकाँ खाइ छै हमरा से बेसी तू आ कहै छी जे हम हगलियै हैं आ के हगला कर सके रहल मर्दाबा तू हमरा बजमे तऽ हमरा बता हमरा कहने जे हम हगलियै एते तऽ हम के रहै हगलकै? छी हम कखन रहै छी हम एक टाइम दू टाइम अबै छी खाना खाइ लए रहै छी हम दरवाजा पर तऽ खेत मे रहै छी ओहो बरसा बरसा ठुआ के लगै छै मर्दबा बाजि रहल छै सबटा जे छै से हटाइयो पूरा जे छै से गे माय गे माय केकरो अंगना घर में एना हगल मुक्तल हतै तऽ हगल मुतल हेतै तऽ हमरा की कहै छै गै आइ की देखबै छै रहै छै अंगना मे तू सब तऽ के हगि के गेलौ हम दुनू जे छै से हम केना के भेलै हमर दियादनी और दुनू जे छै से हमे कनि अखने खेलिए पिलिए सुति रहलिए तऽ एतबे काल मे एते लोक छेड़ के चलि के गेलै छेड़ के गेलै सब के जान गेलै सबके हटाइयो हटू हमरा लग से ओहि, ओकर पेट छलै कि बड़का नदी रहै जाहिमे एतेक रहै राखल जे सौंसे पौर के चलि गेलै अगे माथा कथी ले खराब अखन करै गाड़ि छै? दियौ गाड़ि दियौ दीदी की हम की भेलै गाड़ि देबै आ ककरा गाड़ि देबै बिन देखल हम केना गाड़ि देबै है तऽ बिन देखल हेक देने छै तऽ गाड़ि नहि देबै गाड़ि नहि देबै आ ए, तू दुनू दीदी। जे छै से मुँह मे लड्डू राख तऽ दही ने तू ही गाड़ि पर हमरा लागैया ई के हगल कही भैया के काम यऽ भैया हाँ, ई सब एकरे करलक कामे यऽ छै। बाप रे देखियौ, दिना करे के देखियौ। देना छै अगना घर के ई ना आब मन नहि करै छै अगना घर मे रहै देखियौ। के बाप रे तू वहाँ जे बाप छह से अतः अतः करै छह हम कखन अंगना आबै छी आ ए, जो हमरा सएह एहन स्थिति आयत जे हम कतौ नहि खिसैक एक चोट हगौ की कहै छौ एते सबटा हगि कंठ में बम्मा दऽ के जे छै से बोलि रहल छै बम्मा रेडी लग छै कंठे में ढोकालकै मर्दाबा तऽ तोरा लाज होइ छौ तऽ तोहन पोछ लाज पोछ होइ सबटा छै। पोछी सब टोला के लोक के जमा कर जमा कर लोग देखतौ तऽ धूर छी करतौ बारियो देतौ बुझली कि नहि भोजन बाढ़ि भात कथी सबटा लए बारि देतै के बाढ़ि देतौ देतै अंगना घर मे हगल रहतौ तऽ अहें बारतौ केना नहि बाढ़ि देतै अहें ने हगै छियै अहें केओ ने हमरा अंगना आयत देखियौ की करबह के हम की करबै हँ तऽ तू एकरा साफ करऽ ने हट। रे जोरे अहाँ जनानी ने साफ करू ने करतै। अहाँ झाड़ा फिकरियै तऽ अहाँ साफ करू ने केहन ढिठगर जनानी छै घरक ठीक छै कहै छै ई मर्दाबा सौंसे टोला के हल्ला करै छै तऽ बस हम ऐसी कम से आधा साफ कऽ दै छियै अपन छोड़ि छियै मर्दाबा करतै तो भाई ई कोन बात भेलू तू आधा साफ करबिही आधा छोड़ि देबे आधा हम हगने छियै जे हम से आधा करबै ई बंटवारा के तुम की बा तऽ सौंसे के हम गारंटी लेने छी हम रिक्स लेने मने छी तू कह चाहै छी जे किया हम आधा सौंसे आधा तू हगली आधा हम हगली दीदी हैं? हमहूँ एक दुई तीन टा कुड़िया के धोइ दै छी आ बाकी अहाँ धो गे लाजे शरम नहि होइ छै हम किया धोबे ग हम अपन जे छै से एते जे छै से आधा एने एते दूर नहि छोटका छोटका जते छै ई सब ई जते छोटका छोटका हगलहा छै ई हमे धो दै छियै आ बड़का हगलहा अपन जे छै से धोइत रहियै ए, अहाँ धो ना भैया अहाँ धो दियौ तऽ ई बड़का बड़का चोथ जे हे छै भैया आगते से भैया हगल क्या तू की बजली गे जे हम ई अपन ई छोटका छोटका धोइ दै छियै एना करै छियै हगे तू नहि तऽ हगले हगे अपन किया कहली गे रे टुनकी बा तोरा लाज शरम होइ छौ हम जाके जे छै से हम बड़ अथी हम बाल बच्चा आइ हम छोटा गुड्डा जे हम जे छै से अंगना में जाके झड़ा फिरू गे तू बड खेलाड़ छै गे तू आँखि से नहीं पता चलऽ देबही जे की भेलै हँ गे आ बुझलियौ ई जे कठौता कठौत खाइ छै आ भात में जे अचार घुचिया घुचिया खाइ छै तें तोरा ई जे छै पेट फटलो हँ तू हगले हँ तू हे भैया हम नहि हगलियै हँ। तें तू कहै छै जे आधा हम साफ करै छी आधा तू कर हाँ, तऽ करू ने साफ करू हम ने अपन जल्दी एतै से जे छै से एतनी दूर एना एना के लऽ कऽ एतऽ से एतऽ से एना के एतनी दूर हम साफ करबै एतनी, हाँ एना के बस। माने एते दूर जे छै छेड़ले है तू तऽ तू साफ का ई के छेड़लको ई इहो पोल अहाँ खोल छेड़ने हेबै। इहो पोल खोल ई के छेड़लको ई हम नहि छेड़लियै हन ई जे साला आज ओहिसँ बेसी जे छै दुर्गंध ई करै छौ ई के केलको तऽ नाक लगा कऽ कनि कहलहुँ की अहाँ तऽ छोटकी दियादनी हमर भेलियै ने तऽ बहिन दाखिल भेलियै ने अहाँ कनि पूरा साफ कऽ दियौ ने भक ई की बजै छियै दीदी एना सुनू ने आँय भैये के साफ करै लए दियौ ने ई जे आधा आधा कहै छियै ने सब भैया जानि गेल अहें अहेंके कारबार यऽ हमर भेद नहि खोलबै कहि दै छी हेयौ नहि सुनै डाले छियै माले से जीतू ने अरे बाप रे बाप हेयौ। अरे मार चटकन तो बहुत दिमाग खराब के मोगिया सब एक देल के ई नहि भेलो जे क्यों अंगना आयते तऽ की कहतौ तऽ हगै के रहितौ तऽ कहतौ नहा धुआ के सेंट उंट मारि लै छै एहन देहमे आ ई हम हटि के खुशबू लोक सुंघैत रहतै जल्दी साफ करू ने कहलहुँ की हाँ। अहाँ साफ कऽ दियौ ने हम तऽ जानै छी जे गन्दगी साफ करबै तऽ हमरा मोन खराब भए जाइ छै तऽ फेर तऽ अहीँके कष्ट ठीक छै हम सबटा धोइ दै छी लेकिन तू पोल खोल जे हगलको हँ के तऽ अहाँ पहिले कबूल करू अहाँ पहिले जे छै से धोइ दियौ पहिले। साफ करबै हाँ हम क्या देबो आँय? हाँ क्या देबो लेकिन अहाँ पहिले सोचि कऽ बोलू बात के नहि पीछा दीदी। नहि बात के पीछा नहीं करबो पहिले साफ करे लए दियौ ने तब पोल खेल हे करबै तू हमरा से एग्रीमेंट बनेबह तहन पहिने तू मने के कह दहक एकरा जे हगल के हम साफ कए देबै हम कह अंगना में तैयार रही है हाँ, तऽ दीदी कऽ चलू भरि गाम कहि कऽ आबै छै बुढ़वा जे हगैत रहै छै एकरा दुनिया अब घर केओ विश्वास नहि करतौ सब देखै छै बुढ़वा के बोतल लेलक आ बुढ़वा साँझ तऽ साफ कऽ देबै ने हाँ हाँ से साफ कए देबो हगल को के से हमरा कह कहलहुँ की जते लेकिन होके पहिले साफ करा लिअ ओहिके बाद कहबै नहि तऽ ई तेहन छै हँ खटखटा जे तऽ छै से। वएह तऽ कहै छी अहाँ गेट के मुँह पर से देखू अच्छा। हैया लिअ हैया पानि पानि लिअ खाली साफ करू ने हाथ पहिने हमरा कह नहि हगल को के तखने हम साफ करबो आ नहि तऽ देबो दू झाड़ हम अखने राखि बुझलियै कि नहि कहलहुँ की? हैं? हाँ बाबा काने बाजी जे अस्थिर से बात कहलहुँ की हाँ ओ ओ काकीके आङनामे जे भोज रहै ने हाँ, हाँ। तऽ ओ नहि नहि साफ कऽ दियौ ने तऽ बतबै छी नहि गई तू बेसी काबिल छै तू जाबत कहमे ने तऽ हम ओनाही साफ करब गु सफा लोग छी के जे गु साफ केने फिरी हैं कहलहुँ की पहिले खूब साफ कर लै लए ओकर बाद पहिले बुढ़बाके साफ कराबू कहलहुँ कि अहाँके हम धर्म पत्नी छी ने अहाँ पहिले जे छै से लिअ पानि लिअ साफ कऽ दियौ आ तब फटाफट जे छै से बतबैके तखन बहुत समय छै सुन हम शुरू करै छियौ हाँ। आ एगो दूगो साफ करबो ताहिके बाद जे नहि कलही तऽ मूड़ी रगड़ि कऽ साफ करेबो ओन्ने से नहि, बुझलिही आ एन्ने पोल से खोल एन्ने से साफ करू ने ओन्ने से नहि और हम एगो दूगो साफ करै छियौ आ ताहिके बाद तोरा कहऽ पड़तौ जे हगलको के हम देखिए ओकर सपरतीब हम ई हमरा से जे साफ करबो भैया नहि हाथ लगा के रगड़ियौ ने हाथ लऽ कऽ अच्छा झाड़ू से रगड़बो तऽ हाथ लए कऽ रगड़ै छियौ हाथ लगा के रगड़ियौ ने फेर रहि जेतै तऽ कोइ कहतै जे की छियै कनि एक कठौती ओ जे तरुआ भुजुआ पापड़ सब रहै से खा लेलियै आ एक बाल्टी माछ रहै से हाँ। सब खा लेलियै हाँ। ओहिसँ हमरा पेट हड़बड़ा गेलै तेँ जे छै बाजी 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 भाई आप चोर पकड़ायल जाइ चलो बाप रे उएह से हमरा ओ माछक काँट जे छै ने से सौंसे पेटमे चुभै छलै आ थोड़ा गन्ध करै छै माछ सड़ल छलै ने अहूँ तऽ खेलियै रहए कि नहि अहाँके बचि गेल तऽ आधा एते हम छोटका छोटका कुड़िया जे यऽ जते ई हमे केलियै आ ई छोटकी केलकै तू झाड़ू खा गेलै आइ, ए, गोबर, गोबर, आ, आ, माछ खाय ले। हमे नहि, हमे नहि, छोटकी, छोटकियो केलकै, ओ छोटकी, छोटकी, ओ बड़का, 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 छोट, अरे छोट। हकै के तू दुनू बाजी लगेने रहै छी जे के कते है की हो गेल छोटकी नहि, भैया कटनी घर से निकाल ले हमरा, तू हो तोरा गेलै। पोछवा तू पोछ आ दुनू पोछ नहि तऽ हैया डंटा लै छी हम बड़का बुझली चल बजा ऊ झड़ा फेर बजा। ऊ ई बड़का बड़का चोत हुए है ऐ हमरा सनक लोग से ई गुह पोछबे लक चल आब दुनू पोछ पोछ आर बगल छोटकी ओ। छोटकी हमरा दूगो चोत पोछ अपन देखियौ अपन जाके जे छै पोछ तू जे अपन मसा अपन हगना कथी चल हम सब घर वाली ओहिमे पोछ हमर नाम लिखल छै आँय? ओ बताबू तऽ कथी कथी के अपन अपन शायद यही छेड़लक ये जते सबटा छेड़लक। एहनो कतौ बात सबटा झूठ बजै छै आय, है सब बात हम बुझि भैंसुर गेलियै। भेड़ा नहि हम ई छोटका भैंसुर छोटका भए कऽ हमरा शरम के बात करै छ छोटका छोटका कथी ओए बड़का बड़का बनाम लिखल कहू छै तऽ 50,000 मे हम लैट्रिन हम नहि बनेलहुँ करबै, हम आ तहन दुनू नहि जाइए ओहिमे माछ खा लेतै आंगने घर मे हगने फिरतै बाप रे कहलहुँ एहन कि- माछ खाय ले जे गेलहुँ आन दिन से तऽ हम छोटकियो ने भाई हमरा सौंसे अहाँके गुह लगा देली आ, तऽ हम की केना भए आबै गेलै? छी पोखरि से नहीं ने की भए कनि गेलै? साफ कऽ दियौ ने ए